बढ़िआँ अपना नून रोटीमे रहथि। छोटकी पुतोहु जे अयलनि तऽ ओ कहलखिन कि जे माँ एते चारू भाय कमाइ छथिन आ बाल वृद्धि किछु नहि होइ छनि। एकटा गप कहियनि हम चारू भायके कहथुन जे बाधसँ जे आबऽ लगथिन तऽ जे नजरि पड़ि जानि खड़हे पाते जे भेटनि नजरि पर से ओ नेने आबथि। चारू भाय नेने अबथिन। एक दिन जेठका भाय जे अबैत रहथिन तऽ हुनका सड़ल साप नजरि पड़लनि। ओ उठलखिन कटकीमे लगा कऽ नेने एलखिन। माय पुछुन बहुरियाके जे ई कतऽ के देबै आ तऽ पर्दा टाट पर के धऽ देथुन। भऽ गेलै धऽ देलखिन। राजाक बेटी नहाय लए गेल सोनाके गिरमहार एना कऽ बाहर कए कऽ नुआ पर कऽ रखलक। चिल्हरिया लए कऽ भागि गेल। चिल्हरिया मतलब? चिल्हरिया लऽ कऽ जे चिड़िया होइत छै। चिल्हरिया लऽ कऽ जे भागि गेलै ओ चिल्हरिया जे नेने अबैत रहए तऽ ओ सड़ल साँप देखलकै ओहिठाम तऽ ओ हार खसा देलकै आ ओ सड़लहा साँप लए कऽ चल गेल। वाह वाह। हँ चल गेल। ओ छोटकी कनिया से अङना जे बहरैत रहए तऽ देखै छै सोनाके हार ओ उठा कऽ अपन धऽ रखलक। राजा बेटी खटमैस कऽ पढ़ि रहल राजा ढोलहो दिया देलकै राजमे जे हमरा बेटी राजकुमारीके हार हेरा गेलै से जे देत तकरा हम आधा राज दऽ देबै हमर बेटी मरैए। ओ कनिया कहलकै ससुरके की जे एकटा गप कहियनि आ तऽ की आ तऽ जाउ राजा साहबके कहिहथिन जे हमरा लग आबथि तऽ हुनकर हार भेट जेतनि। तुरत राजा हाथी पर चढ़ि गेलाह, अयलाह हुनका दुआरि पर। ओ कहलखिन जे एकटा हमर सत करत जे दिया बाती दिन शुक्र हँ दिये बाती दिन से गाँवमे ढोल दिया देथिन जे केओ दीप नहि जराबय, केओ दीप नहि जराबय। ओ कहलखिन कि जे अच्छा ठीक छै। ओ सत कए लेलखिन ओ हार दऽ देलखिन। दिया बाती दिन ढोलहो दिया देलखिन जे केओ से दीप नहि जरा जरा आइ जे दीप जरे ने तकरा भपसी झोंकि देबो। ओ कनिया उठल अगुआर पछुआर नीप बहार छठारि पवित्र कऽ खूब अगुआर पछुआर दीप लेसलक लेसलक आ एकटा बारहनि लए कऽ डौली पर बैस गेल। लक्ष्मी महारानी भरि गाँव बुलथिन कतौ इजोत देखबे ने करथिन दौड़ कऽ ओकरा अङ्गना अबथिन। ओ कनिया कहथिन जे बारहनि से झाँकि देबौ जे हमरा अङ्गना हमरा अङ्गना एबै तऽ आइ बारहनि से झाँकि देबौ। ओ लक्ष्मी महारानी घुरि कऽ चल जाथिन। फेर सगरे भरि गाँव भरि रात घुमि अबथिन कतौ दीप नहि देखथिन। फेर ओकरे डोरी पर अबथिन। फेर ओ बारहनि लऽ कऽ छुटथिन जे हम नहि आबऽ देबौ। छुछनरिया नहि तऽ छुछुआयल फिरै छथि। फेर ओ भागि गेलखिन। तेसर बेर जे एलखिन ओ कहलखिन आब हम कतहु नहि जेबौ आ तऽ नहि सत कर थूक फेक आ ओ थूक चाट जे हमरा घरसँ नहि कतहु जेबै। ओ लक्ष्मी महारानी कल जोड़ि लेलखिन जे हम तोरा घरसँ कतहु नहि जेबौ आइसँ तोरा घरमे हम वास कऽ लेबौ। हुनका आधा राज राजा सेहो दऽ देलकनि आ लक्ष्मी महारानी घरमे वास कऽ लेलखिन। इएह खिस्सा छियै ओहिका।